केहन रहै छै, काच न पाकल कुछो न बुझै छै, एकदमसँ धुइया धुकुरसँ आँखिमे। हमरा कहै छै रे बियाहो कए ले आ कए कऽ लाग केहनो मेहनो, हमरा तऽ हाथ गोर नहि झमकाबऽ पड़त आ न हमरा करऽ दै छै कहियो। की करबै, हमरो बियाह भए जेतै तऽ सएह ने नीक छलै। कर्मा सब चीज करिते रहै छी आ दुनियाके हल्ला करैत रहै छी। छी तऽ एहन धोखा जे छेबे कल छी। जनमलियै हमर मायके खा गेली तऽ इएह सराड़ मौसम छी। भनसा के करतौ? बहिनो रहितियै तऽ एकटा करितियै। माइए नहि रहलै तऽ बहिन कतऽसँ रहतै? जिंदगी भरि तोरे लिखल छौ। भनसा के करतौ? हमरा हेतौ भनसा कयल? जिलाके दुख आ तकलीफ भगवान, घरमे हम की केना छलियै? हे भगवान, हे रे उठ ने रे राम खेलना। करबे तऽ कर आ नहि करबे तऽ ओते चर चर नहि बजছে, हम कहि दै छियौ। तू खेबही तऽ हमहूँ खेबै, नहि खेबही तऽ नहि खेबै। कतऽ जेबै? कोइठना राखल रहै छै। बियाह कए लेबै, बाप छी तू या बियाह करबै हम? जा कऽ ताकि कऽ कए देबही से नहि होइ छौ। अथिए नहि तऽ बात बजैत रहतौ, कोनो तामस कोनो झोंक झाड़ैत रहतौ, कोनो नहि हेतौ हमरा सब। चार के खायमे कते डबल चलती रहै छौ रे। तोरा माय के हम ही खा गेलियो, सब जनमल ही ले नहि चलि गेली। ए रौ, ककर खेला रौ? नौकर छै तोरा बाप के? ये ना जे फन फन करै छी, तोरा बाप के नौकर छै? तोरा माय के हम ही खा गेलियो। आँय, कहियो के देबो हाथ गोर झर, कहियो के देबो। एते लोग लव मैरेज, फलाना मैरेज, कोर्ट मैरेज, तोरा कतौ न भेटै छौ। क्या करला दी नाच कते करऽ लगली नाच? आ नहि भेटै छौ तऽ हम ही के कानबै? तोरा बाप के कर्जा करने छियौ हम। दुनिया भर बैठल रहबै, तोरा क्या क्या देबौ? नून पड़तै तैयो, मरचाइ पड़तै तैयो एते धकेल लेबी। जो ने मन छौ तऽ खो आ नहि मन छौ तऽ नहि खो ने। हमे मन छै तऽ खेबै आ तोहर मन नहि हेतौ जे बाप काम करैया तऽ कनि हमहूँ हाथ बटा दै छियै। एहन ओहन काम केना फुरबत? कहियो ने छुट्टी हेतै हमरा। एगो आब तऽ कहै जोगी के कुत्तो भेला, असगरो मांगि के खेबै तैयो गुजर चलि जेतै। जो ने रहल होल साथ। हँ, जाइ छियै। हमरा तोरा हमर नहि फिकिर कर। टिरसैत रहतो हमरा पर, टिरसैत रहतो। आब हमरा बुझा गेलै, बुढ़वा बस के बात नहि छै। हमरा लड़की ताकि कऽ देख कए देतै, हम अपने बहरै छियै लड़की ताकै लए। साला कहै छै कि कते दिना कहै छै बाप ताकि कऽ कए देतै, बाप ताकि कऽ कए देतै। बाप तऽ पटनिया दो पकड़ि लेने छै। जतऽ भेटै हमरा लड़कीके तलाशमे बहरेलियै। आराम खेलना जो ने तू, जतऽ जेबही ततऽ धमकी दैत रहै छै, धमकी। हमहूँ चलली। कते दूर घर यऽ अहाँके राम खेलन जी? हमर घर? हाँ। आबि गेलियै, नजदीकेमे छै। टांग दुखा गेल? हाँ। पैर दुखा गेल? नहि, कोनो बात छै, नजदीकेमे छै। कनिए दूरासँ लड़ै छियै। एक भोर बहरेलियै, अखनी तक देखियौ तऽ कते टाइम भए गेलै। बाप रे बाप, हद भए गेलै। 12:30, 12:45 भए गेलै, तब एते टाइम लागि गेलै लड़ैत लड़ैत। चलू ने, चलि एलियै या। ए, चलि एलियै? हँ, चलि एलियै। कोन ये ना, ये ना। इहे घर छी? हँ, इएह छियै, लेकिन देखियौ ने। ताला लगल यऽ। बाबू नहि छै घरमे, भरिसक नहि एलै हँ। ए। आब केना की है रे? जा। कथी ई भेल? के छियै? यहाँ बैठू ने तऽ देखै छी केना हमरे दुआर पर खैद खुनै छै। ढाठ बाँस लाबि कऽ, कुर्सी तुर्सी लाबि कऽ राखने छै। ए गाममे भरिसक ककरो बियाह तियाह छियै, भरिसक हमरे दुआर पर टेंट तेंट लगबैत हेतै। यहाँ बैठू, हम ओकरा पूछै छी। ई कुर्सी, समियाना, ढाठ बाँस, रे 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 छोड़ा, हे रे, नहि सुनै छी? हे, सुनै नहि छी? हला दै छियौ। ए, कथी बोलो तोरा? आ, कानमे कथी ठेकी भेल छौ? रो तो पागल ने भेली? पागल भेली? बता भेलियै, पागल नहि भेलियै। कथी कथी छियै दुआर पर अर्जामे तऽ? जेना चुनो तुनो से जीत के छी जेना। अखनी तहिना माला ताला पहिरने छै। प्रधानमंत्री बनि के आयल छियै तो इएह की करै छी? हमरा से कथी लए पूछै छी कतऽ ओए, तऽ छियै? हमरा एखन डिस्टर्ब नहि कर। बोलो भैया, बुढ़बा काल्हि कहने छै बुझली जे टेंट हमरा लगबै लए, आ टेंट नहि लगेबै तऽ बुढ़बा तेहन रिसिया छै जे दूटा बातो कहऽ लगतै। आइ आओर जगह कसल छै ने हमरा फेर। रे, कोन बुढ़वा कहना छौ रे? कोन बुढ़वा कहना छौ काल्हि हे लगबै लए? ओए, तऽ बात तऽ बुझ ने गो। कोन बुढ़वा? कोन बुढ़वा बजै छी केना? दसन दादा। हमर बाप रे? तब के? तेरो सारो, हमर बाप कथी लए तोरे कहतौ? खातिर नहि काम भए रहल छै। बोलो से आबै छै रे, जाके धप झपराबै छै हमरा, उंडले कहै छै तऽ आइ और काम पर बाधा करै छै। की हेरो हेरो, हमरा खातिर कथी कथी लात सार के कथी लऽ कहलको हमरा खातिर गाड़ी छक्का हेतो तोहर गो हमर तऽ तै खातिर ने गाड़ी छै तऽ ककर छक्का हेतै के कर एते रे के बुढ़बा कहने रहे तोरा तऽ घर देखिया हेतै मेजमान सब देखै लए जते से पहिले रेडी करके सब चीज फिनिशिंग करके रखने रह आ काल्हि कहने रह आब हम अखन धरफड़ करे जते आब तू बता करे लए तकर मतलब मेजमान के अबैया है तो आब तब तोरा केना बुझाइ छौ आ काम वाला सब डिस्टर्ब करै छै बुढ़वा गेल छै कतऽ जे कुर्सी तुर्सी सब ई गोलिया के राखले छै रे अरे सारे रो भैया, अरे हमरा नहि ने गेल बाजार छौ कतऽ बुढ़वा हमर बाजार कल के कोनो सामान लाबै लए गेल हेतै बाजार गेल छै आ एते घर देखिया हां आ एतऽ हम एतऽ देखी रे शहर हम तऽ बियाह तियाह कए के एलियै रे ए खुशी से मतलब गेल छली मंदिर मतलब पूजा पाठ करे लए गेलियै लड़किए देखै लए लड़की पसन्द पड़ि गेलै ऊपर चढ़ हुआ लगलै तुरंत मंदिर में जाके बियाह केलियै आ एलियै अखनी बियाह कर ले हम केलियै सारा अठजाम होइ छौ आँखिमे भागवत बैठल छौ देखै नहि छी मलो से ने बुझै छी हमरा बुझाइ छै तू आब एक फेस घुसै गेली टटके पागल बनि गेली भरसक लोग लगै छै कनी देर में पागल है सब दिना तू टेंट वाला के टेंटे वाला रहि गेली सार हेरो कहियो सुधर न रे ले अपन काम कर ओ तऽ दादा कल के घर देखिया मेजबान सब बनि छनि गाबै छै एकदम से दए के गाड़ी घोड़ा पर तू कहै छै बियाह ई के सब लए जो ई सब लए जो नहि छै सब लए जो एगो कुछो पीना तीना अरे ई सब लए जो भाग जो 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 निकाल निकाल एहिठिना किछो पीना तीना छै भाग सार भाग भाग नहीं अरे ई सब लए जो अरे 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 लए जो लए जो सार हल भाग अरे जो ना जल्दी निकाल ना पकड़ाना ना जो दे चुप रुक ना गो कोनो बातो बुझ एगो सार बड़ा मंडल जे दै छौ लेना जो जल्दी उड़ल छ बात समट न कहै छौ ने समट दारू तारू पी गेल छै गो हमे भांग खेलना चले लगे छौ ओते सामान लेके तऽ केना दै छै लए जेबै बेरा बेरी कि नहि केना के लए जेबही रह ना गोना कथी लए करै छी तू गो रह ना तू एक बुझलियै आबै छै ट्रैक्टर लए जेबै जेबही अरे पकड़ हम ला दै छियै तू देखैत रही एगो कथी लए ना करै छी तू गो एगो देखैत रही न रे लुहरा न रे गर्दन रे ए देखी ए देखी अरे पकड़ न केना केना करै छी तू रुक न ट्रैक्टर वाला के फोन कर छी एगो कथी तार तोरा बाप के ले जा पड़तो ट्रैक्टर हे देखी रे सार खून करके हे देखी दैते रहबो सार तू दैते ओते रहबो। ला दै छी सब एक ट्रैक्टर के सामान हमी लोड कर सकबै सार जल्दी फोन कर जल्दी फोन कर ले मोबाइल छौ तोरा संग माँ नहीं छै फोन कर यौ ने अहाँ कथी लए पछुआ छी कोनो चीजके कम हम नहि हुआ दाम न धानके कमी न पूतके कमी न बहुके कमी न सम्पत्तिके जा लड़ल यऽ हमरा के थमते एखन टाका के पूछै छै टाका कते दूर आबि रहल फूल पर सुतब हे लगै मे छै यौ ने अहाँ खसियो पड़ते बाप रे कखनी साला मूड खराब क्या के राखि देलखिन कथी भेल यौ कहै छै कि ई टेंट वाला हाँ हमरे बाप जा कहै छै तोरे बुढ़वा फोन केने रहै एते हमरा घर देखिया सब से कहै छै तो साहब अहाँ हमरा धोखा देलियै केहन बात करै छी हमरा खुद नहि मालूम छै घर देखिया एते कि नहि एते आइए तऽ हमरा धोखा दे के निकालि देबै 5 साल से आबै छै हमरा घर देखिया लेकिन अखनी तक नहि हम कहियो देखने छियै घर देखिया के मोन आस टूटि गेलै बुढ़वा पर से तब ने यहाँ से हम केलहुँ विवाह यहाँ टेंशन कथी लऽ लै छी बोलो तऽ भीतरी डहि गेलै हमरा बाते नहि बुझै छी कहै छै आय हाथ लोकके देखिए ने कनिया बोरियाके दुनू प्राणीके खेत जाइत लहै लए जाइत हे एतऽ जाइत बाजार जाइत फिल्म देख बारे भीतरीमे तऽ बुझकी पड़े कलेजा चूरी चूरी हमरा होइए यौ ने कहै छी सुनै नहि छियै रे तोरा हम की कहने छलियौ ए तोरा की कहने छलियौ आइ काल्हि हे फोन कए कऽ जब तोरा कहलियौ जे मेजबान सब एतै तऽ आइ तू खुरछारे ले भए गेलै रुक ने दुइये मिनट भए गेलै तैयारी भए गेलै अखनी मेजबान साहब खाइए ने छौ यार बोलो अखनी तक तू बान्हली ही नहि तऽ कब हेतै उठा सामान दिन उठा। सामान सब छन सामान उठा तऽ सामान कहै छौ नहि घरबै नहि उठा पकड़ पकड़ ले कन्हा पर ले ने जे कहै छौ कपार पर नहि ले कन्हा पर ले चले कतऽ केना केना करी देख कही ने कि ले के चल तोरा जगह नहि भेटै छौ केना लए जेबही देखी तऽ जाइ छै कि नहि जाइ छै अरे कही ने कि रहू कतऽ ना से रहू के ना छी तब के हमर कही ने। कामे नहि भेलै तऽ हम की करबै ई सब ढाढ़स कही ने लगा कि कऽ? पागल छै केना के ले नहि जेबही सब चीज तोरा है पकड़ू तऽ लाठी रुक ना कोई एक ट्रैक्टर छै एगो नहि, सामान गो, एक ट्रैक्टर आ दू ट्रैक्टर हम बात ओते नहि बुझै छियै एगो छै ने कोई एठ नहीं एगो द्वार पर अरे, हमर मति खराब भए गेल छौ एगो सुने नहि छै गो देखिन सुनतो बुढ़बा छै। केना केना कर छै या ना गो मारते मारते पैसा देबै तऽ कोन कमी छै देखै छै केना फेर कमहारबिही कि देखबिही तू? रह ना गो एक ट्रैक्टर छै गो नहि हेतै एक ट्रैक्टर सब एही पर लाखबै हम पकड़ कही ना कि के छै पकड़ के एहि पर पकड़ एगो या ना देखी ने केना केना करे छै एगो बुढ़वा गो। चीज एही पर जेतै, तू ट्रैक्टर नहि बनबही। एगो हम छै टेंट वाला गो, देखी ने बुढ़वा केना केना करे छै। चल एक खपी या ना जा, देखी ने केना केना। एक खपी ले चल ने तू। देखी तो लड़ल नहि छै, रुक ना गो। हेतै नहि, लड़बही तू लाठी पर। कथी ले बेदरा के एना करै छै, आँय? कहीं ना। चल ने, चल ने, बड़ हमरा आगू तू। तोड़बो करतै, तोड़बो करतै। चगुनो टुटलै। तोरा हम कहने रहियो रे फोन कए कऽ, बौरे 9 बजेसँ लए कऽ 8 बजे तकमे तू गाड़ी है। हाय हाय, छोड़ि अखन दियौ, छोड़ि कते बजै छै? मेजबान के थाहे न छै। ई सब हरदम बेइज्जत करै छै टेंट वाला सब। कहलियै एखन एलै है कनिया कए कऽ लाबल, एक रत्ती नीक लगत। चलू घर चलू, या बैठू बैठू एठिन बैठू। दियौ। बैठू। की कह, आब सियाह तऽ भए जाइ छियै, उमर भए गेलै 95 बरस। अखनियो हमरासँ बूढ़ लोग छै, लेकिन एते उमर नहि छै। नहि तऽ ने दिन भरि सुतले रहै छै छौड़ा। दिनो के रूम लगाइए गो सुतैया बौआ, सुतल यऽ। बेमारी भेल छै सारके, एको बेर कते हाथीके नीन छै नहि छै थाह नहि। रमखेलना छियै रे, ए रमखेलना, देखै छियै? अरे करनिया बजै छै रे, बारे बजै रे। आँय? कथी करै छी? पानि लाबि कऽ दही एक लोटा पानि देना नहि ये। हलसल फुलसल आबै छी आ फूल जोगा गमकल गर्दन मे माला कथी ले लेने छी? मा आ तू कथी ले लेने छी? ले तू कथी ले लेने ई के छियै? पुतोहु छियौ तऽ के रहतै? पुतोहु छियै। गोर लगलियै। गोर लागै छी। ओकरा कथी ले उलै छियै कोइ? के छियै ऊ? के छियै ऊ? के छियौ ऊ? ऊ के छियै ऊ? ऊ के छियै? पुतोहु छियौ, के रहतै? दिमाग खराब कए कऽ राखि दै छै। तखनी सब पूछै छै ऊ के छियौ, के आ छियौ। ऊ छियौ तोहर माय छियौ, माय। गोर लागै छी सासु। नीके रह। तोरे कोनो माय छियै? आ तोरे कहने पुतोहु हेतै? ऊ तऽ हमरा कहने नहि हेतै, संसार के कहने हेतै, सब कहतै पुतोहु एबे छियै। भी देव गेलही ने रस्ता पर, तहिना हमरा एतऽ से ओतऽ तक लोक देखलकै तऽ दसना बियाह कए कऽ जाइ छै, एकरा करे धरे वाला नहि छै। ओते दिना नहि रहौ करे के छुट्टी। आ तोरा जे 10टा गाड़ि सब दिन पढ़ै छलियौ भौरो, कोनो कए कऽ लाहत गोर झरकाबऽ पड़ै। हम तऽ गेलियै तोरे ताकै लए। तऽ हम चलबै छी, कहै छी जाइ छी तोहर ताकै लए। लड़की केना आबै छै ओना से उठे ना नहि भेटलै तोरा साइज करो। हमरा साइज के 4 गो देखलियै तऽ एकटा कहलियै क्या लै छी, आब की करबै? तू जे कहतियै हम करे लए जाइ छियै तऽ हमरा कोनो जरूरी तू रहै। फाइन फुइन के तखनी उठि के जाय लगली तऽ हम कहलियै ने लेता बहरै छै हम लड़की ताकै लए। तऽ आब की करबही? दुनू बाबू तऽ कए लेलियै। गेलियै तऽ ओहिमे 5-7 टा ओहि टोल मे रहै लड़की, ताहिमे हमरा सबसँ पसन्द भेलै यहाँ। नीके छौ हमर। क्या लेलियै? केहन छौ? कथी ले नहि लड़ाइ हेतौ। करै छै? कथी ले लड़ाइ करै छै का? तोहर नीके छौ, हमर केहन छौ? आ क्या गलावली तऽ की करबै, मैया नहि हेतै? हँ हे तऽ गोर लागी। नीक छै बेजा छै, माय छियै तऽ गोर लागी ना। लेकिन नहि तोरा करबाक छै बाबू, हमर माय के भीतरी के ठेस नहि पहुंचता। बाप रे, हमरो मन नहि छै। आत्मा काने देते हमर माय के, सौतीन तर में केना के रहते? अरे हमर वएह राति सपना मे कहलकै कथी लए हमरा छै तऽ तू हाथ गोर झरकाबै छै, लोग एते कए कऽ लाबै छै आ बेटा ओहन भए गेलै तऽ तहूँ कए कऽ ले, हम खुश। से कहलको माय ले तऽ गोर लगे, गोर लगे छियौ। खूब नीके रह। जय भगवान। कहै छै कि एकटा मांगलू दूटा भेल, कहाँ से मांगलू भरि घर भेल। जब ने तब कोई कतै ने अंगना में एकोटा जनी जाइत नहि भेटै छल, अखनी देखी तऽ केहन भेल। आब तऽ गह गह करै छै। जो ग्वाली में सुतियात रहो। हेत, चलू। ये चलू। नमस्कार। नमस्कार। नमस्ते। हम राम खेलन। हम फुलचोबी। हम सप्तरी वाली। हम रामचंद्र। हम पूरे अपन टीम तरफ से सबके प्रणाम करै छी। एक आदमी एगो वीडियो देखला के बाद में एगो लाइक कए देबै, एगो शेयर कऽ देबै आ सब्सक्राइब आ कमेंट करे ला नहीं बिसरबै आ बेल आइकन घंटी के दाबे, आब टन टन टन।